नव नव ऑडियो वीडियो कॉमेडी आ लाइव प्रोग्राम सबसँ पहिने देखबाक लेल हमर यूट्यूब चैनल मैथिली दबंग के लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब करू। आ हे तऽ साउस माय कहै छै जे पाहुन यौ अयबो केलहुँ तऽ शइने दिन एलियै, तऽ से किया माय? तऽ आहिरौ बाल, शनि के हमरा सबके खिचड़ी होइ छै, तऽ खिचड़ी चलतै ने? तऽ हँ हँ चलते चलते कोनो बात नहीं। कनिए काल के बाद में बुढ़िया साउस एक थारी गरम गरम खिचड़ी ओहि जमाय के आगे में दै छै। आब बेचारा जमैबा देखै छै, कहै छै रौ तोरी भला के, साउस माय तऽ ठीके नहीं तऽ खिचड़िए देलखिन हन भोजन करै लए। ठीक छै कोई बात नहीं। कहलकै माय तऽ हँ पाहुन खिचड़ी तऽ देलियै, आ एहि पर जे कनि घी दऽ देतियै रहए तऽ बड्ड नीक लगिते रहए। बुढ़िया एक नंबर कंजूस, अपने घर में घी खाइत रहे आ केकरो नहीं देत रहे। बुढ़िया कहै छै पाहुन घर में तऽ घी नहीं होय। कहलकै माय घर में घी नहीं छै? तऽ नहीं। कहलकै कहलकै जाउ ने कनि एक लोटा पानि लाउ ने माय। बुढ़िया चलि गेलै कल पर से पानि आनो, आ एने पाहुन घर में लागलै घी खोजऽ। किया तऽ पाहुन के मालूम छलै जे हमर साउस में बिना घी के नहीं खाइ छथिन, तऽ कनियो में कनियो घी तऽ हेबे करतै। हो बाबू भगवान के हन कृपा भेलै महादेव के। बुढ़िया गेलै ओने पानी आनऽ, आ पाहुन घर में घी खोजऽ लागलै। महादेव के हन कृपा, जै सामने पाहुन भोजन करै छलखिन ओहि के सामने में एकटा मटकूरा में घी रहै टांगल। अहिना जेठ बैसाख महीना समय घी गर्मी से एकदम बरक के एकदम पूरा पानि पानि भेल। पाहुन एगो लकड़ी ललके आ ओहि मटकूरा में भूर को देलके। हौ बाबू मटकूरा गेलै फूटि, सबटा घी पाहुन के थारी में गड़गड़ा गेल। ओन्ने से बुढ़िया साउस लोटा में पानि लए के एकदम से आबि रहल यऽ, आ घर के जे गेट पर एलखिन तऽ जे हुनका घी के जे सेंट लागलै, कहै छै गे मैया पाहुन के तऽ घी नहीं देलियै आ घी के सेंट केने से अबै छै। हौ बाबू जे दू कदम आगे बढ़ै छथिन तऽ देखै छथिन पाहुन के थारी में घी। आब तऽ बुढ़िया के जी से पानि टप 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 जा रहलै हन। तऽ बुढ़िया कहै छै जे पाहुन एगो बात कहूँ? तऽ बाजियौ ने माय। नहीं नहीं कहलहुँ जे एगो बात कहूँ? तऽ माय बाजियौ ने। नहीं नहीं पाहुन कहलहुँ जे वएह एगो बात कहूँ? तऽ माय बाजियौ ने। तऽ पाहुन मोन करै छै अहीं संगे खा लतियै रहए। हमरा संगे? तऽ हँ आओ ने माय बैठ ने जाओ, माय बेटा कोनो एक संगे भोजन नहीं करै छै, आओ बैस जाओ। बुढ़िया साउस ओहि पाहुन के संगे घी के लोभे बैस गेलै खाय लए। जे बैसलखिन तऽ बुढ़िया तरफ थारी रहै ऊंच आ जमाय तरफ रहै लिया, तऽ सबटा घी रहै जमेबा तरफ। तऽ बुढ़िया कहै छै गे मैया जै के लोभ से बैसलहुँ भोजन करै लए से नसीबे नहीं है तो भोजन क्या के की फायदा। बुढ़िया लुपसन उठि जाइ छै, कहै छै पाहुन हम भोजन नहीं करब। तऽ से किया माय? तऽ ना काल्हि जे हमरा कोई कहता हमरा गाँव में जे हे फलम्मी धुर जा तू की रहबा, तोरा तऽ देखलियौ जमाइए संगे खाइत, तकरा हम की करबै पाहुन से मालूम है? तऽ की करबै माय? तकरा तऽ हम अंगुरी से बिचो बिचो चीर देबै। बुढ़िया ओहि अंगुरी से खिचड़ी वाला थारी के बिचो बिचो चीर दै छै। ओहिमे भऽ गेलै पौटी खिचड़ी में, तऽ सबटा घी टघेर के बुढ़िया तरफ चलि आबै छै। आब जमाय सोचै छै रौ तोरी भला के, माय तऽ हमर सबटा घी लऽ लेलक, आब हम की करू? लेकिन बेचारा पाहुनो कनि कमजोर नहीं, कहलकै माय हमहूँ भोजन नहीं करब। तऽ से किया पाहुन? हमरो जे कोई कहतै अरे फलम्मा अरे 2 दिन के लिए सासुर गेल ने आ देखलियो रो रे साउसे संगे खाइत देखलियो रे दुर्जो मर्दे होले धर फरायल रहे, तकरा हम की करबै माय से मालूम है? तऽ की करबै पाहुन? ए तकरा तऽ हम हेन्ना के लेबै, हेन्ना के लेबै, हेक्के बेर घर उठि के पी जेबै। खिचड़ी और उ जतेक रहे घी जमाय बेचारा एके बेर घर उठि के पी जाइ छै। बुढ़िया टुक टुक मुंह तकिते रहि जाइ छै। एक बार ताली दियौ अहाँ सब। आओ।